नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब द्वितीय चरण के अभ्यास कर रहल छी और आई ककहारा 12 खड़ी में पवर्ग आ यवर्ग के अभ्यास करब। तो पवर्ग में प से ल क म और यवर्ग में य से ल क ज्ञ। स्क्रीन पर देख रहल छी प, तहिना फ। तो प में जे छै से बेसिकली अपना सबके मूल रूप से देखे के ई अछि जे हर्ष उकार और दीर्घ उकार के मात्रा जे लगै छै ताहिमे कनि विशिष्टता छै, तैं एकरा गौर से एकर अभ्यास बारीकी से समझे के जरूरत छै और एकर अभ्यास करे के जरूरत छै। तहिना देखियौ ब आ भ आ म। ब में जेना कहलहुँ हर्षुकार और दीर्घुकार के मात्रा के जे छै से प्रायः लगभग बहुतो एहन अक्षर छै जकर रूप परिवर्तन होइत छै। जेना ब च के रूप में लिखाइत छै जहन ओहिमे हर्ष उकार और दीर्घुकार के मात्रा लगैत छै। तहिना म में दीर्घुकार के मात्रा त्रिभुज जकाँ लगै छै आदि आदि। एहि पर में विस्तृत जे छै से आगाँ चर्चा करब जाहिसँ जे छै से अहाँ सबके कोनो तरह के संशय के स्थिति नहि रहै, कोनो तरह के भ्रम के स्थिति नहि रहै। वर्णमाला में जतेक व्यंजन वर्ण छै ताहिमे मात्रा जे छै से कई तरीका से लगैत छै, ई स्पष्ट भऽ जायत तऽ आगाँ जहन तृतीय चरण में संयुक्ताक्षर के अभ्यास करब तऽ ओ जे छै से अहाँके ओहिमे कोनो खास परेशानी नहि होयत। जहन कि संयुक्ताक्षर और संयुक्ताक्षर के संगे मात्रा लगै छै तऽ एतऽ ई चीज काज आयत जे कोन तरीका से कोन अक्षर में मात्रा लगैत छलैया। तऽ देखियौ यवर्ग में सेहो य र ल व एहिमे मूल रूप से हर्षुकार और दीर्घुकार, तहिना अक्ष त्र और ज्ञ एहियो में जे छै से हर्षुकार और दीर्घुकार के जे मात्रा छै एहि पर में विशेष जोर देल गेल छै। और अहाँके हम अभ्यास में जे छै से इएह पर में जोर देत बतायब जे एकर रूप चेंज होइ छै, किएक तऽ आ इ ई और ए ऐ ओ औ अंग और अह एकर मात्रा जे छै से प्रायः बहुत आसान छै और ई आसानी से अहाँ सब बुझि गेल हेबै, एहिमे कोनो तरहके दिक्कत नहि छै। खास तौर पर सिर्फ हमरा सबके ध्यान राखैके है जहन ई मात्रा लगबै छियै तऽ जे कोन अक्षरके ऊपर शिरोरेखा होइ छै, कोन पर नहि छै और कोन पर जे छै सिर्फ दहिना कात होइ छै, बामा कात नहि होइ छै। जेनाकि वर्णमालाके जहन अहाँ सबके प्रथम चरणमे जानकारी देल गेल रहै तऽ ई बतायल गेल रहै जे किछु अक्षर एहन छलै स्वरवर्ण छलै जकर के ऊपरमे डैर नहि होइ छलैया। तऽ ई के ध्यान जे अहाँ राखि लेब तऽ आगाँ के अभ्यास में दिक्कत नहीं होयत। तऽ तहिना देखियौ अक्षर त्र में कहबे केलहुँ त्र में जे छै से रूप परिवर्तन होइ छै, ज्ञ में दू जकाँ। मूल रूप से अपना सबके देखे के इएह जे ककर रूप परिवर्तन होइत छै। तऽ देखियौ पवर्ग में सर्वप्रथम प, तऽ प जेनाकि अपने सब लिखैत छियै प में जे छै से अहाँके दहिना कात डैर होइ छै, बामा कात डैर नहि होइ छै, ई स्पष्ट है। और एहिमे आ ई ई के मात्रा सेहो अहाँ आसानी से लगा सकैत छी। आ यानी कि आ के मात्रा लगेलियै, एक बेर इो के मात्रा लगा के देख लै छियै, किएक तऽ एहिमे जे छै से बामा कात डैर नहि होइ छै तऽ कनि क्लिष्टता छै। देखियौ एना के डैर लैत ई एना के लगा देलियै। तऽ ई सबमे जे छै से अहाँके हर्षिकार दीर्घिकार के मात्रा या फिर ए ऐ ओ औ अंग और अह के मात्रा में दिक्कत बेसी नहि होयत। मूल रूप से हर्षुकार और दीर्घुकार के मात्रा अगर अहाँ ध्यान से आत्मसात कऽ लेब तऽ अहाँके मात्रा के अभ्यास मात्रा के जानकारी में कोनो तरह के दिक्कत नहि आयत। एहि तरीका से आ ई ई के मात्रा लगेलियै। देखियौ उ के लेल एहिना प के आकृति बनेलहुँ, एकरा त्रिभुज जकाँ घुमबैत आ ई दहिना कात डाँरि दऽ देलियै। बहुत आसान छै। एकरा दोसर तरीका से सेहो लिख सकै छी जे पहिने प बना लिअ, ठीक छै, आ नीचाँमे जे छै से एना के त्रिभुज जकाँ जोड़ि दियौ, एनाहियो लिख सकै छी। ओ ई छै जे हाथ एके संगे घुमाबैके लेल जे प के ओ डिजाइन बनाउ ओहिमे त्रिभुज जकाँ आगाँ लगा दियौ। तहिना दीर्घुकार के मात्रा जे लगै छै ते से जे कॉमन छै, जेना ई एना कऽ लगबै छियै ई आकृति नीचाँमे, एहिना आकृति जे छै से लगतै। तऽ एहि तरीकासँ जे छै से प मे ए ऐ ओ औ अंग और अह ई लगबैमे अहाँ सबके कोनो दिक्कत नहि होय। आब देखियौ फ मे, तऽ फ मे सेहो आ के मात्रा ई के मात्रा और ई के मात्रा लगबैमे कोनो दिक्कत नहि हैत। हर्षुकार के मात्रा देख लै छियै केना लगतै। तऽ हर्षुकार के मात्रा दू जकाँ लगै छै एहिमे। एना कऽ फ लिख लेलहुँ आ देखियौ एना कऽ ई फ बनेलहुँ आ एहिमे ई दू जकाँ लगा देलियै आ ऊपरमे डाँढ़ दऽ देलियै। तऽ ई भऽ गेल अहाँके फ मे हर्ष उकार के मात्रा, ई भऽ गेल दीर्घ उकार के मात्रा। एहिमे प्रायः कोनो रूप चेंज नहि छै, दू जकाँ लगलै आओर ओ आकृति दीर्घ उकार के जे लगलै से ए ऐ ओ औ अंग आओर अह मे सेहो अहाँके कोनो दिक्कत नहि होयत। आब आगाँ आउ, एकटा ओ के मात्रा सेहो देख लियौ। ओ के मात्रा हम एहि दुआरे बताबै छी जे ओ नहि औ के मात्रा, औ के मात्रा में जे ई ऊपरका डाँढ़ दै छै ने से ई कतका जे सीधा लाइन छै ताहिके ऊपर हेतै, ई एहि साइडमे नहि हेतै। ताहि दुआरे तऽ हम औ के मात्रा बतेलहुँ। हरेक अक्षरमे औ के मात्रा जे लगबै छियै तऽ ऊपरका जे डाँढ़ लगै छै से ओकर लाइनके ऊपरवला सिरामे लगतै। आब आउ ब देखै छियै तऽ ब अपने सब जे छै मिथिलाक्षरमे जे लिखै छी से ई त्रिभुज जकाँ बनबैत नीचाँमे बिन्दी दै छियै आओर ऊपरमे चाँद दै छियै। ई भऽ गेल अहाँके ब। तऽ ब मे आ के मात्रा ई के मात्रा में कोनो दिक्कत नहीं है। ई के मात्रा जे छै आ दीर्घ ई के मात्रा जे छै तकरा दू तरीका से लिखिए। तऽ ओकर चाँद जे छै से कतऽ जेतै, या तऽ ओकरा हम बाहर लिखबै आ या नहि तऽ ओकरा जे छै से हम अंदर में लिखबै, अंदर में लगा कऽ तहन फेर हम ई के मात्रा लगेबै। दुनू तरीका से जे छै से अहाँ लिख सकै छी। ठीक छै, पहिल तरीका के अनुसरण करी तऽ बेसी नीक छै। आब देखियौ ब में जखन उकार के मात्रा लगबै छियै तऽ एकर रूप जे छै से परिवर्तित भऽ जाइ छै। ब च के रूप में लिखाइ छै तऽ च के रूप में लिखलहुँ आ नीचा बिंदी ऊपर में चाँद आ दू जगह लगा देलियै। लेकिन ब जे छै से जेना नॉर्मल ओकर जे रूप छै ताहि रूप में सेहो लिखाइ छै, तऽ ओहो रूप देखा देलहुँ अहाँके। तहिना देखियौ दीर्घ उकार में तऽ एकरो रूप चेंज भेलै आ रूप चेंज भेलै, ई देख लियौ एक बेर, नीचा में बिंदी देलियै, ऊपर में चांदी भऽ गेलै दीर्घ उकार। आ एकर जे मूल रूप जे छै ब के त्रिभुज जकाँ देलियै, नीचा बिंदी ऊपर चांद, अहियो में जे छै से ई लगा देबै तऽ इहो जे छै से दीर्घ उकार के मात्रा के बोध करेतै। ई दुनू रूप जे छै से ठीक छै। ए ऐ ओ औ अंग में सेहो कोनो अहाँके दिक्कत नहि हेबाक चाही। देखियौ जेना ई लगेलियै आ ई बाहर में ई चांद लगा देलियै। ई एहि तरीका से जे छै से अपने सब ब में सबटा मात्रा लगा सकै छी और ई अहाँके आसानी से हमरा बुझा रहल है जे बुझि गेल हेबै आसानी से। सिर्फ अपना सबके ध्यान दैके अछि जे एकर रूप परिवर्तन कतऽ होइ छै ब के, कि च जकाँ लिखाइ छै जखन ओहिमे हर्षुकार और दीर्घुकार के मात्रा लगैत छै। आब देखियौ अंग, ब के ऊपर जे अंग के मात्रा लगबै छियै ओहिके लेल ई ब लिख लिअ, चांद लगा दियौ ऊपर, ऊपर में बिंदी दऽ देबै तऽ ई जे छै से अहाँके अंग के मात्रा भऽ गेलै। और अह में लिखै में सेहो कोनो दिक्कत नहि हैत। एहि तरीका से आगाँ देखै छी भ, तऽ भ के लेल जे छै आ ई, ई के मात्रा में कोनो दिक्कत नहि हैत। ई भ एना के लिखै छियै अपने सब। आब देखियौ एहिमे हर्षुकार के मात्रा जे छै से केना लगतै, तऽ हर्षुकार के मात्रा जे छै से ई एना के बनू, एहिमे ई त्रिभुज जकाँ जोड़ि दियौ, ऊपर में डाँढ़ दऽ दियौ। ठीक छै, एक बेर पुनः देख लियौ, ई एना के त्रिभुज जकाँ बनेलहुँ आ ऊपर में डाँढ़ दऽ देलियै। ई भऽ गेल भ में हर्ष उकार के मात्रा। दोसर रूप सेहो छै जे भ के एतऽ तक आनू, इएहमे एना के घुमा के ई लगा देलियै डिजाइन आकृति, तऽ ई भऽ गेलै भ में हर्षुकार के मात्रा। ई दुनू जे छै से एहि दुनू तरीका से या तऽ त्रिभुज या ई डिजाइन लगा कऽ बनै छै। तेसर जे छै दीर्घुकार के मात्रा जे लगेबै, से एना भ के एतऽ तक आकृति अनलहुँ आ एकरा एना कऽ घुमा कऽ दीर्घुकार के मात्रा लगा देलियै आ ऊपर में डाँढ़ दऽ देलियै। तहिना ए ऐ ओ औ अंग मात्रा लगबै में अहाँके दिक्कत नहि हैत। आब आउ म, तऽ म के लिखावट में कनि अंतर छै। ई जे घुमबै छै अपने से हल्का सा ऊपर मुँहे ऊपर में पूरा डाँढ़ दै छियै। ई भऽ गेल अहाँके म। म में देखियौ आ ई, ई के मात्रा में अहाँके कोनो दिक्कत नहि हैत। आब आउ हर्षुकार, तऽ हर्षुकार के लेल ई म के आकृति बनबैत एहिना त्रिभुज जकाँ बनबैत एकरा ऊपर लऽ जाउ आ ऊपर में पूरा डाँढ़ दऽ दियौ। ठीक छै, तऽ ई भऽ गेलै म में हर्षुकार के मात्रा। ई एहिना एहिमे त्रिभुज जोड़ि देबै तऽ ई भऽ गेलै हर्ष इकार, हर्ष उकार के मात्रा। तहिना आब देखियौ दीर्घुकार के लेल तऽ सीधा एना कऽ पुनः एक बेर देख लै छियै, एना कऽ बनेलियै घुमबैत तऽ त्रिभुज लगबैत ऊपर में पूरा डाँढ़ दऽ देलियै। ई भऽ गेलै म में हर्ष उकार के मात्रा। दीर्घुकार के मात्रा जे छै सेहो बहुत आसान छै, ओ अहाँके इजिली देख लेबै। आब देखियौ आगाँ य, एतऽ हम अहाँके म आ य में कनिक अंतर बुझायब। आब देखियौ म अपने सब जे लिखै छियै, एना के देखलियै अहाँ, ध्यान देने हेबै आकृति पर मे। हर्षुकार के मात्रा फेर केना लगबै छियै? एना के अनलहुँ आ एकरे जे छै से त्रिभुज जकाँ बनबैत आ ऊपर मे डाँड़ि दऽ देलियै। ई भऽ गेलै म मे हर्षुकार के मात्रा। आब देखियौ य, तऽ य मे की करै छियै? एना के आकृति बनल, सीधा लाइन अनै छियै, ओतऽ कनि मोड़ै छियै आ एतऽ ई सीधा अनै छियै डाँड़ि। ई ध्यान राखब म आओर य मे। तहिना य मे जहन हर्षुकार के मात्रा लगतै तऽ एकर रूप चेंज हेतै। देखियौ ई एना के पहिने एकटा छोट सा बनबैत आ फेर एगो पैघ सा एना के य जकाँ बनबैत, जे बनबै छी अपने सब य जेना लिखै छी, ऊपर मे डाँड़ि दऽ देबै। तऽ एतऽ देखियौ जे म मे ई सटलै जहन हर्षुकार के मात्रा लगलै त्रिभुज जकाँ, लेकिन एतऽ की भऽ रहल छै? हल्का आकृति लै तऽ दोसर य जकाँ बनेत। तऽ एहि तरीकासँ अपने सब म आओर य मे जे छै से मूल अंतर के जे छै समझि सकै छियै। आब य मे देखियौ दीर्घ उकार के मात्रा बहुत आसान छै, य बना लेलहुँ आ नीचा मे ई दीर्घ उकार के आकृति जे लगबै छियै से लगा देलियै। तऽ एहि तरीकासँ अहाँके य मे ए ऐ ओ औ अंग लगबै मे कोनो दिक्कत नहि हैत। आब आउ र मे, तऽ र मे जे छै र अपने सब एना कऽ लिखै छियै, आ ई ई के मात्रा मे कोनो दिक्कत नहि हैत। हर्षुकार के मात्रा जे लगै छै अपने सब एतऽ देखियौ आकृति लिखै मे जे छै से कनि मनि अंतर भऽ सकै छै, मूल आकृति के अहाँ अनुसरण करब। ई एना कऽ बनेलहुँ र, आ एहिमे उ के मात्रा के लेल जेना ध मे लगबै छलियै तहिना ई आकृति लगेबै। देखियौ ध मे अपने सब केना लगबै छलियै, एना कि ई आकृति, तऽ ध मे उकार के मात्रा के बोध होइ छलैया। तहिना आब आगाँ देखियौ र मे दीर्घ उकार के मात्रा केना लगेबै, तऽ दीर्घ उकार के लेल एना के ई बनेलहुँ आकृति और नीचा मे ई आकृति जोड़ि देलियै। एकर दोसर रूप एगो सेहो छै जे पहिने र बनाउ, जेना अपने सब ध मे दीर्घ उकार के मात्रा देखने छियै तहिना ई र बना लेलहुँ आ ई एना के जोड़ि देलियै। लेकिन अपना सबके पहिल के अनुसरण करबाक है, जेना ध मे अपने सब सिखलियै दीर्घ उकार के मात्रा जे छै से एना के एक बेर पुनः देख लियौ, ध ठीक नहि बनल, एना के ध बना लेलहुँ आ ई आकृति जोड़। तहिना र मे दीर्घ उकार के मात्रा के लेल ई आकृति जोड़ै छियै, मुदा अपना सबके र के दीर्घ उकार के मात्रा जे छै से पहिल रूप के अनुसरण करबाक है। आगाँ आउ देखियौ ल, तऽ ल मे जे छै से ल मे अपने सब मिथिलाक्षर मे एना कऽ ल लिखै छी, आकृति बनेलहुँ पहिने एकरा एना कऽ घुमबैत बनेलहुँ, ई भऽ गेल अहाँके ल। आ ल मे जे छै से आ के मात्रा, ई के मात्रा, ई के मात्रा मे कोनो दिक्कत नहि है, हर सुकार के मात्रा देखै छियै। तऽ देखियौ ई आकृति बनेलहुँ आ एहिमे जे छै से ई त्रिभुज जकाँ एना कऽ जोड़ि देलियै, तऽ ई भऽ गेलै ल मे हर सुकार के मात्रा। आब जे छै दीर्घ उकार देख लै छियै, तऽ दीर्घ उकार के लेल ई आकृति जोड़ि देलियै। तहिना ल मे ए के, ऐ के, ओ के, औ के, अंग और अह के मात्रा लगबै में अहाँ सबके दिक्कत नहीं हैत। आगाँ आउ व, तो व और ब में आ र में की सिमिलैरिटी छै सी एकटा देख लियौ। ई आकृति कॉमन छै, जेना देखियौ व अपने सब की लेलियै, एना के त्रिभुज जकाँ लगेलियै आ नीचा में बिंदी देलियै, र में बिंदी नहीं दै छियै। आ ब में की करै छियै अपने सब, एना के लिखलहुँ ई आकृति आ नीचा में बिंदियो दै छियै, ऊपर में चांद सेहो दै छियै। तऽ ई र, व आ ब तीनू में जे छै से अंतर अपना सबके जे स्पष्ट भऽ जायत। आब देखियौ र में बतेलहुँ हर्षुकार दीर्घुकार केना लगलै ध जकाँ, और व आ ब में हर्षुकार दीर्घुकार जखन लगतै तऽ ओ जे छै से ओकर रूप चेंज भऽ जाइ छै। र के एकटा दोसर रूप इहो छै, एहियो तरीका से जे छै से लिखल भेटैत अछि र, और किछु कंप्यूटर फॉन्ट में छै से ई तरह के र के उपयोग कयल गेल छै। आब देखियौ र में जहन कि अपने सब व में, सॉरी, व में जहन हर्षुकार के मात्रा लगतै तऽ जेना ब में हर्षुकार के मात्रा लगै छै तऽ ओकर रूप चेंज भऽ जाइ छै, तहिना एकरो भऽ जाइ छै, इहो च जकाँ लिखै छै। आ दोसर के जे मूल रूप छै तहियो में जे छै दू जकाँ लगा देबै, एहियो तरीका से लिखेतै, इहो एकर वैकल्पिक रूप छै। तहिना दीर्घुकार में सेहो च जकाँ लिखेतै आ एकर मूल छवि में एनाहियो ई आकृति जोड़ि देबै तऽ इहो दीर्घुकार के बोध करेतै। लेकिन अपना सबके पहिल छवि जे बतेलहुँ जे च जकाँ रूप होइ छै तकर अनुसरण करबाक है। तहिना व में ए, ऐ, ओ, औ, अंग के मात्रा लगबै में अहाँ सबके दिक्कत नहीं हैत। आब आउ तालव्य स के देखै छियै। तालव्य स के जे छै ये तरीका से अपने सब तालव्य स लिखै छी। एहिमे मात्रा लगबै में आ, ई, ई और ए, ऐ, ओ, अंग के मात्रा लगबै में अहाँ सबके दिक्कत नहीं हैत। आब आउ हर्षुकार देखै छियै। देखियौ एना के त्रिभुज जकाँ आकृति जोड़ि देलियै, डाँड़ि दऽ देलियै, ई भऽ गेलै। दोसर आकृति एकर एगो आरो छै, ई एना के बनेलहुँ, एना कऽ आ ई एना कऽ घुमबैत जेना भ मे लगेने रहियै दोसरमे, तहिना एहिमे ई आकृति जोड़ि देलियै। तऽ इहो भऽ गेलै अहाँके हर्षुकार के। आब देखियौ दीर्घुकार के मात्रा केना लगतै। तऽ ई आकृति एना कऽ जोड़ि दियौ आ डाँड़ि दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै दीर्घुकार के। तऽ तालव्य स मे एहि तरीकासँ अपने सब सबटा मात्रा लगबैत छी। आगाँ देखै छियै मूर्धन्य स मे। तऽ मूर्धन्य स जेनाकि अपने सब देख रहल छियै, एहिमे हर सुकार के जे रहै छै ताहिमे एकर बिल्कुले रूप चेंज भऽ जाइ छै। तऽ तैं कहलहुँ हर सुकार आओर दीर्घुकार के रूप के अहाँ देख लेबै एक बेर। आ री के ऑलरेडी हम बता चुकल छी, तऽ एहिसँ अहाँके सबटा मात्रा लगेनाइ स्पष्ट भऽ जायत। देखियौ ई एना कऽ बनि गेलै आकृति। देखियौ केहन छलै ई दंत मूर्धन्य सँ अपने सब लिखै छियै एहन। आ एकर हर्षुकार के मात्रा मे देखियौ 3 जकाँ लिखायत, ई ऊपर मे एना कऽ आओर ई अक्ष जकाँ जे छै रूप छै ताहि तरीका से ई आबि जाइ छै। ठीक छै, आब देखियौ एहिमे दीर्घुकार के लेल तऽ एना कऽ बनेलहुँ सब आ एहिमे ई लगा देलियै, ई दीर्घुकार के मात्रा लागि गेलै एहिमे। ई मूर्धन्य सब मे एहि तरीका से जे छै से सबटा मात्रा अपने सब लगेबै। आब देखियौ दंत सँ, तऽ दंत सँ जे छै सेहो बहुत आसान छै। दंत सँ के लेल जे छै से अपने सब की करै छियै, ई आकृति एना कऽ बनेलहुँ। एहिमे देखियौ अब आ के मात्रा, ई के मात्रा, ई के मात्रा लगेबै, अहाँ सबके दिक्कत नहि हैत। आब देखियौ हर्षुकार के मात्रा केना लगेबै, एना कऽ एकरे घुमबैत त्रिभुज जकाँ बनबैत आ ऊपर मे पूरा डाँड़ि देबै। दंत सँ के जे ऊपरका रेखा होइ छै, सिरा होइ छै, से लाइन मे सटै छै, ई ध्यान देबै, लाइन मे सटतै। तहिना देखियौ दीर्घुकार के मात्रा के लेल आकृति जोड़ि देलियै, ई भऽ गेलै दीर्घुकार के मात्रा। हर्षुकार में त्रिभुज जकाँ लगतै। ए ऐ ओ औ अंग के मात्रा में कोनो दिक्कत अहाँ सबके नहि बुझायत। तहिना आगाँ देखियौ ह मे, तऽ ह मे जे छै से अपने सब केना लिखै छियै ह, ई आकृति एना कऽ बनेलहुँ, ई आकृति आ एना कऽ कऽ देलियै। ठीक छै, ई भऽ गेल ह। एहिमे आ के मात्रा, ई के मात्रा, एहिमे कोनो दिक्कत नहि। आब देखियौ हर्षुकार जे लगबै एकर रूप चेंज भऽ जाइ छै पूरा पूरा। देखियौ आ ऊपर में डाँड़ि हेतै, पूरा ऊपर में डाँड़ि होइत छै। पुनः देखियौ एगो बड़का डाँड़ि लेलहुँ, एना के ई आकृति, दोसर एना के घुमेलहुँ, तेसर सीधा सीधा घुमेलहुँ नीचा मुँहे, आ चारिम के एना ऊपर घुमा कऽ नीचा आनि देलियै। देखियौ एना के घुमेलियै, दोसर के एना के लैत, आ तेसर के सीधा नीचा मुँहे एना के घुमबैत आ एगो लम्बा जकाँ नीचा खींच देलियै। तऽ ई जे छै से एहि तरीकासँ ह मे हर सुकार के मात्रा लगलै। आब आउ दीर्घुकार के मात्रा। तऽ दीर्घुकार के लेल ह एना के अपने सब बनबै छियै, एतऽ तक अनलहुँ आ ई एना के आकृति जोड़ि देलियै। आब जहन एकर दीर्घुकार के मात्रा लगतै तऽ देखियौ एतऽ तक ई आकृति आनू आ इएह मे एना के ई दीर्घुकार के अथी लगा दियौ। आब एहि कात जे डाँड़ि दै छलियै या बामा साइडसँ, से नहि दऽ कऽ एकरा जे छै दहिना साइडमे ई आकृति एना के जोड़ि देबै। तऽ एहि तरीकासँ जे छै एक बेर देख लियौ पुनः एकरा ई आकृति एना कऽ जोड़ि देबै। तऽ ई भऽ गेल अहाँके ह मे दीर्घ उकार के मात्रा, आओर ए ऐ ओ ओ अंग मे अहाँके कोनो दिक्कत नहि अछि। आगाँ आउ अक्ष देखै छी। तऽ अक्ष के लेल देखियौ अक्ष अपने सब एना के लिखै छी, ई एना के 3 जकाँ आ एना के एना घुमबै तऽ ऊपर मुँहे एहिमे एना के सटा दै छियै। ठीक छै, आओर एना के तऽ डाँड़ि दै छियै, डाँड़ि कनि हटा कऽ दै छियै। जनरली कतहु कतहु पांडुलिपिमे सटाइयो के छै, आर जे अहाँके कंप्यूटर फॉन्ट छै तऽ कोनो कोनोमे सटा के छै, कोनोमे हटा के छै, ताहि दुआरे कोनो बात नहि, तऽ कनि हल्का सा हटा कऽ अहाँ सब एकर एहि तरीकासँ अहाँ लिख सकै छी। देखियौ एना के एहिमे सटेलहुँ आ एतऽ ऊपरमे ई 2 जकाँ लगा देलियै, एना के 1.5 दऽ देलियै, तऽ भऽ गेलै अहाँके हर्षुकार के मात्रा। दोसर ई एना के घुमबैत ई एना के पहिल कटलहुँ, दोसर मे एना के 2 जकाँ बना देबै, तऽ इहो तरीका से जे छै से अहाँके हर्षुकार के मात्रा अक्ष मे जे छै से लगतै। आब देखियौ जे दीर्घ उकार के मात्रा जे छै से केना लगतै। एना के बनेलहुँ, एहिमे जे छै से ई आकृति एना के जोड़ि दियौ, ई भऽ गेलै अक्ष में दीर्घ उकार के मात्रा। तहिना ए ऐ ओ औ और अंगह में अहाँके कोनो दिक्कत नहि होयत। तऽ एहि तरीकासँ अक्ष के देख लेलहुँ, पुनः देख लियौ ई एना कऽ अनलियै आ ई अक्ष अपने सब एना कऽ लिखै छी। मूल छवि में कनि मनि अन्तर भऽ सकै छै, तऽ अहाँ सबके जे हम जे बता रहल छी ताहिमे कनि मनि अन्तर हेतै मूल छविसँ, लेकिन अहाँ सबके मूल छविके अनुसरण करबाक अछि। आओर कोनो तरहके अगर अहाँके दिक्कत हैत तऽ जते प्रशिक्षक या प्रशिक्षिका छथि से अहाँके यथोचित मार्गदर्शन करता या करती। एतऽ देखियौ त्र, तऽ त्र अपने से एनाके लिखै छै ऊपरमे 1.5। आब देखियौ र मे जेना अपने सब या ध मे जेनाकि अपने सब हर्षुकार के मात्रा लगबै छलियै, तहिना त्र मे जे छै से हर्षुकार के मात्रा लगतै। और दीर्घुकार के मात्रा एहिमे कॉमन रहतै, जेनाकि बाकी अक्षर मे लगै छै ओ आकृति जोड़ै छै नीचा मे, ई आकृति जोड़ल जेतै। तऽ देखियौ त्र र आओर ध, त थ ध वाला ध, ई तीनू में जे छै से हर सुकार के मात्रा ओ आकृति एगो विशेष एहिमे जुड़ै छै। तऽ ई ध्यान राखै के बात छै। एकरा जे अहाँ ध्यान राखि लेबै, एकरा टैबलेट फॉर्म में एक बेर अहाँ आत्मसात कऽ लिअ जे कोन मात्रा केना कऽ की लगै छै। खास तौर पर अहाँके री मतलब केना लगतै, और ओहिके अलावा अहाँके जे छै से हर्षुकार और दीर्घुकार के मात्रा। आब देखियौ ज्ञ में, तऽ ज्ञ अपने सब एना के लिखै छी, ई एना कऽ तीन जकाँ बनबै छी, एहिमे सटबै छी एना के, ई पहिल पहिल नहि सटै छै आ दोसर एना के एहिमे टच करतै, ऊपर में डेढ़ होइ छै। तऽ एहि तरीका से अपने सब ज्ञ लिखै छी। आब ज्ञ में देखियौ आ ई, ई के मात्रा में कोनो दिक्कत नहि छै हर्षुकार के लेल, तऽ एना के ज्ञ लिख बना लिअ आ इएह में जे छै से ई सटा देलियै, एहिमे ई दू जकाँ नीचा में लगा दियौ, ऊपर में डाँड़ि दऽ दियौ, तऽ ज्ञ में भऽ गेलै उ के मात्रा। तहिना दीर्घुकार के मात्रा देखियौ, एना के ज्ञ बनेलहुँ आ एना के दीर्घुकार के ई आकृति जोड़ि देलियै, ई भऽ गेलै ज्ञ में दीर्घुकार के मात्रा। तऽ एहि तरीका से जे छै से एहिमे ए ऐ ओ औ अंग लगा सकै छियै मात्रा, एहिमे कोनो दिक्कत अहाँ सबके नहि हैत। तऽ आइ जे छै से अपने सब पवर्ग के अंतर्गत प फ और ब भ आ म के अभ्यास केलहुँ, एहिमे हरेक मात्रा देखलियै। तहिना यवर्ग में य र ल व तालव्य स मूर्धन्य स दंत स ह अक्ष त्र और ज्ञ, एहि सबटा अक्षर में जे छै से हरेक मात्रा लगा कऽ देखलियै। कई में रूप परिवर्तन होइ छै, कई में नहि होइ छै, सेहो सब देखलियै। आब अहाँ सबके द्वितीय चरण में मात्रा के अभ्यास कंप्लीट भऽ गेल। मोन लगा के अभ्यास करू, आगा के अभ्यास हम मिथिलाक्षरक अंक लेखन बतायब। जय मिथिला।